अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। पेट्रोल आ डीजल के दाम में लगातार बढ़ोतरी के लऽ के कांग्रेस पार्टी केंद्र सरकार पर कड़ा हमला कैलक अछि। कांग्रेस पार्टी के नेता राहुल गांधी और पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे महंगाई के मुद्दा पर मोदी सरकार के घेरे लेल सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स पर उतर गेला। एक्स पर अपन पोस्ट में राहुल गांधी लिखने छथि, महंगाई मानव मोदी के फेर सं हमला, पेट्रोल आ डीजल के दाम किश्त में बढ़बैत छथि ताकि चुपके चुपके अहाँ के जेब कटैत रहे। गयाजी में काल्हि सोमदिन भोरे ड्रग विभाग पैघ कार्रवाई कयलक अछि। शहर के पीपरपाती मोहल्ला में पूर्व सांसद रंजीत सिंह के मकान में भोरे भोर पुलिस द्वारा छापेमारी कयल गेल। जनतब अछि जे पूर्व सांसद रंजीत सिंह के मकान में रहि रहल किराएदार के कमरा में ड्रग विभागक रेड पड़ल। छापेमारी में करीब 50 लाख रुपया मूल्य के प्रतिबंधित दवा बरामद भेल। अपने के जनतब दऽ दी जे ई कार्यवाही ड्रग विभाग आ पुलिस के संयुक्त टीम द्वारा कयल गेल अछि। दक्षिण अफ्रीका में इबोला वायरस के पुष्टि भेला के बाद ओतय सं भारत आवे वाला सब यात्री के स्क्रीनिंग कयल जा रहल अछि ताकि एहि बात के पुष्टि कयल जा सके कि कोनो इबोला वायरस सं संक्रमित त नहि अछि। एना एहि लेल कहल जा रहल अछि ताकि भारत में एकर प्रसार के रोकल जा सके। बिहार सरकारक गृह विभाग राज्यक 5टा संवेदनशील जिला में ग्रामीण पुलिस अधीक्षक केर लेल 5 नव पदक सृजन के हरी झंडी दऽ देलक अछि, जकर उद्देश्य सुरक्षा व्यवस्था के और मजबूत करब अछि। आब केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड यानी कि सीबीएसई केर पाठ्यक्रम में सेहो मैथिली भाषा के स्थान भेटत। सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स पर ई जनतब साझा करैत मुख्यमंत्री सम्राट चौधरी एकरा मिथिला क्षेत्र के लेल ऐतिहासिक निर्णय बतौलनि। मुख्यमंत्री सम्राट चौधरी कहलनि जे मैथिली केर मातृभाषा विषयक रूप में सीबीएसई के पाठ्यक्रम में शामिल कयल गेल अछि, जाहि के कक्षा 1 सं लऽ कऽ माध्यमिक स्तर धरि कक्षा में लागू कयल गेल अछि। रूस यूक्रेनक राजधानी कीव पर काल्हि ओरेशनिक मिसाइल सं हमला कयलक। ई मिसाइल हमला मॉस्को पर यूक्रेन के ड्रोन हमला में 18 रूसी छात्रक मृत्यु के 2 दिन बाद कयल गेल। ई हमला मॉस्को पर भेल ड्रोन हमला के जवाब में मानल जा रहल अछि। अपने के जनतब दऽ दी जे रूस लग एहि रूसी इंटरमीडिएट रेड बैलिस्टिक मिसाइल के हमला के रोकय लेल कोनो हथियार नहि अछि, जे आवाज के गति सं 10 गुना तेज अछि। इंटैक एवं मिथिला लोक चित्रकला मंच केर संयुक्त तत्वावधान में कला मंच कार्यालय में पटना कलम चित्रकारी प्रशिक्षण 10 केर शुभारंभ करैत सोमदिन डॉक्टर डी एन सिंह कहलनि जे पटना कलम चित्रकारी औपनिवेशिक काल में आम जनजीवन के दस्तावेजीकरण हेतु कयल गेल छल। डॉक्टर सिंह के अनुसार विरासत बचेबाक लेल इंटैक द्वारा भगीरथ प्रयास कयल जा रहल अछि आ पटना कलम चित्रकारी प्रशिक्षण के लेल 10म बेर ई कार्यशाला के आयोजन कयल जा रहल अछि। इंटैक बिहार स्टेट के को कन्वेनर डॉक्टर शिव कुमार मिश्र प्रतिभागी सबके संबोधित करैत पटना के विरासत भवन सबके चित्रित करबाक निर्देश देलनि। आयोजक एवं मिथिला पेंटिंग के सुप्रसिद्ध कलाकार निभा लाभ आगत अतिथि लोकनि के स्वागत केलनि। शोध छात्रा एवं पटना कलम पुस्तक के लेखिका सौम्या आंचल द्वारा धन्यवाद ज्ञापित कयल गेल। सतर्कता जांच ब्यूरो के टीम सोमदिन सहायक नियंत्रक मापतोल कार्यालय के लिपिक पुष्कर कुमार के 5000 रुपया घूस लैत रंगे हाथ गिरफ्तार केलक। एहि अचानक भेल कार्यवाही सं पूरा सरकारी विभाग में हड़कंप मचल अछि। सोमदिन सहरसा के डीबी रोड स्थित पूजा भोज भवन में जिला जनता दल आ एनडीए कार्यकर्ता सब द्वारा तेसर बेर मंत्री चुनल गेल सोनबरसा के जदयू विधायक रत्नेश सदा के आगमन पर भव्य स्वागत समारोह के आयोजन कयल गेल। एहि अवसर पर जिला जदयू अध्यक्ष गुंजेश्वर शाह मंत्री रत्नेश सदा के पाग चादर आ फूल के गुलदस्ता सं सम्मानित केलनि। मिथिला के लाखों लोकक दशकों पुरान सपना आब साकार हेबाक दिशा में तेजी सं आगां बढ़ि रहल अछि। केंद्र सरकार आ बिहार सरकारक पहल पर मधुबनी बेनीपट्टी पुपरी नव रेल लाइन परियोजना के मंजूरी भेटला सं पूरा इलाका में खुशी के लहर दौग गेल अछि। लोक जनशक्ति पार्टी के युवा राष्ट्रीय अध्यक्ष सह प्रवक्ता डॉक्टर विभय कुमार झा कहलनि जे रेल मंत्रालय द्वारा मधुबनी कमतौल आ मधुबनी जनकपुर रोड रेल परियोजना के सर्वेक्षण के आधिकारिक हरी झंडी भेट गेल अछि, जाहि सं बेनीपट्टी सहित पूरा मिथिला के विकास के नव द्वार खुजत। आरपीएफ, वाणिज्य विभाग आ सीमा शुल्क विभाग के संयुक्त टीम मुजफ्फरपुर जंक्शन पर एकटा पैघ अभियान केलक। वरिष्ठ अधिकारी के गुप्त निर्देश पर रवि दिन राति में 8:12 पर प्लेटफॉर्म नंबर 2 पर पहुंचल ट्रेन नंबर 20503 अप नई दिल्ली राजधानी एक्सप्रेस के पार्सल वैन खोलल गेल आ ओकरा पूरा जांच कयल गेल। जांचक दौरान सुरक्षा बल आ अधिकारी के टीम पार्सल वैन सं 10 बोरा बिना दावा केने विदेशी सुपारी बरामद केलक अछि। अचानक भेल एहि कार्रवाई सं पार्सल के माध्यम सं अवैध व्यापार में शामिल सिंडिकेट में दहशत मचल अछि। भरत चौक बेनीपुर अवस्थित जन स्वराज पार्टी के कार्यालय में प्रखंड स्तरीय चुनाव प्रबंधन समिति के संयुक्त बैसार आयोजित कयल गेल। बैसार में संगठन के जमीनी स्तर पर मजबूत बनेबाक, बूथ स्तर तक जन स्वराज के विचारधारा के पहुंचेबाक आ आम आदमी केर समस्या सबके प्रमुखता सं उठेबाक लेल विस्तृत चर्चा कयल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।